हाँ, जानू। डार्लिंग। किसी चीज का वहाँ पे दिक्कत परेशानी नहीं ना होगा? अरे कथू के परेशानी आके नहीं है। हाँ? रानी बना के रखूंगा रानी। अच्छा। हाँ। अच्छा। वहाँ पर मेरे पास बहुत सारे खेत हैं, जमीन है, फसल है। हाँ। हाँ, घर में सारे सुख के उपाय हैं। सब? सब उपाय है। जैसे कि बाहर में अभी कोई चीज का तकलीफ नहीं है, हैं? हाँ। वैसे ही वहाँ पे नहीं होना चाहिए अरे ना। कोई तकलीफ नहीं होगा, आप क्यों चिंता करते हो डार्लिंग? आपको तो मैं बोला हूँ ना कि रानी बना के रखूंगा। अच्छा, और जो वो आपके पहले वाली घर वाली है वो? अरे उसको नौकरानी बना दूंगा। हैं? अरे तुम्हारी सेवा करेगी, तुम्हारा पैर दबाएगी, मेरा भी पैर दबाएगी, हम हाँ। दोनों को सेवा क्या करेगी, बस उसका और कोई काम नहीं होगा। हाँ वही ना। हाँ, तुम और तुम हाँ? हमेशा पलंग पर बैठी रहना। हाँ। हाँ, और जब भी मैं आऊँ तो हाँ। मेरे साथ खूब प्यार से लिपट करके मुझे पूरा सुख देना। हम तो प्यार बहुत आपसे करते हैं ना। देखिए जानू, भूखा रह जाए 4 दिन तक, लेकिन आपको हम तब भी प्यार करते हाय रहेंगे। हाय, मैं भी तो यही चाहता हूँ कि हमर जो नवकी कनिया है से हमरा खूब के हमरा शारीरिक सुख दिया, हाँ। जखन तखन हमरा प्यार करे। आ तोहर सौतीन के हम ओकरा से खाली टांग मालिश करेबे आ हाँ। कहबे तोरो टांग मालिश करते। वैसे ही चलते चलते मेरा पैर भी दर्द करने लगा। चलो ना। कितना दूर रह गया है? बस अब आइए गया। वो जो घर है अपना ही तो घर है। चलो अब तो हाँ। आ ही गया बस्ती। ठीक है, जैसे यहाँ पे घर है दिल्ली में मेरा, हाँ। वैसे ही घर है ना वहाँ पे। अरे गांव और शहर में थोड़े फर्क तो होइ छै। हाँ। हाँ। पर जोनो न गेलै, हाँ, हम छोड़िए ना परेशान घर भऽ दुआर, गेली जा आपका कऽ। प्यार मिल बिना गया वही मतलब के हमारे की लिए सब स्वर्ग है। देखिए, काका। हाँ। जा, की की देखै छियै? अरे दिल्ली से बियाह कऽ के एलहुँ हँ, नवकी कनिया अछि हमर। दिल्ली से बियाह कऽ के एलखिन हँ? हाँ। हे भगवान, हे भगवान, हिनकर बियाह तऽ भेल छलनि से कहत ने पहिले, आ ई बुढ़ापा उम्र में ई बियाह केलथि हँ। अरे आँय? की करू तऽ? छी, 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 गाम में लोग की कहतन से कहत अरे ओ तऽ पहिले। कनिया से संतान नहि भेल तऽ आब की करू? हाँ, ओतऽ से अपन एकटा कनिया भेट गेल खूब सुंदर, आब हमरा संतान हैत, हमहूँ बाप के हेबै, हाँ। खानदान चलत। एगो चीज सुनत काका, जखन काकी से नहीं भेलन, अगर हुनको से जे नहीं हेतन तऽ ई कएटा बियाह करथिन एहि कैसे उम्र नहीं में से होगा, कहत तऽ कैसे पहिले। नहीं होगा? हाँ। कैसे बोल रही है? हुनका में कमी छनि ताहि दुआरे नहि भेलै, हम डॉक्टर से देखेने रहियै। हाँ, हुनके में कमी छनि, एहि कनिया में तऽ सबटा ठीक छै। देखिए ना कैसे कैसे बोल केना रही। बुझै छथिन सब कुछ ठीक छै? डॉक्टर से देखेलखिन ई? से देखायल पहिले छै। कहत ना। हाँ, हाँ, आँय? जाँचल छै। देखू ने अपना समाज में ई समाज के ई गंदा केलखिन हँ, बुझलखिन? आइ हिनका नहि भेलन धिया पुता तऽ की कहै छै दोसर बियाह कऽ अनलखिन हँ, नहि? हाँ। समाज में केहन बीमारी फैलेलखिन हँ। आ काल्हि बताउ। भने एहन भऽ जाय जे हमरो घर में भगवान तेहन दिन 7 घर दुश्मन के नहि दथुन, सबके भगवान बाल बच्चा दथुन, हाँ। सबके परिवार आगाँ बढ़े, बुझलखिन ने? लेकिन अगर की कहै छै ई उठा कऽ अनलखिन आ हमरा परिवार में अगर भऽ जाय, गाँव में भऽ जाय तऽ सब बियाह कऽ कऽ अनतै से पहिले कहत। आब जकरा हाँ, सबके अच्छा, संतान हाँ, के तो इच्छा हेतै ओ अनतै, हाँ, की करतै बच्चे तऽ? के लिए शादी नहीं हाँ, कर सकते बच्चा के हैं। लिए शादी लोग करे छै ने, संतै चलतै तखन ने, आ संतैते नहि चलतै तऽ बुढ़ापा में के देखतै ओकरा दुनू के? एगो चीज सुनो तऽ बुढ़ापा में भतीजा भतीजी सब नहीं छलन, उ सब देखतन केहन बात हाँ, करैत। आइ काल्हि के जवानी ककरा में नहीं केलथि, आ बुढ़ारी में बियाह करी हाँ। हाथ पर हाथ में हाथ जोड़ने कनिया, छथि, कनिया। नया लड़का फरका जकाँ जे हमर कनिया छी माला पहिनने छथि। हाँ, तऽ बियाह केना केलहुँ नीक हँ तऽ लगलनि केना काका, नहि नव हमरा जकाँ तऽ किछु रहबै? नहि फुराइया, हाँ, बुझलखिन? आइ हम एकरा आँय? संगे बियाह केलियै, एकरा हाँ। संगे हम बूढ़ जकाँ रहबै कि नव धव जकाँ रहबै? केना नव धव जकाँ रहथिन? हाँ, हाँ। आँय, छथिन आहे। बूढ़ आ भऽ जेथिन नया छौड़ा आहे, भऽ जेथिन। हे। आँय? हमको लड़का यही फड़का। पसंद है तो आपको क्या लगता हाँ, है? हाँ। आप रहिएगा इनके हमरा साथ नहीं में, हम कुछ ना लगे रहेंगे। है, बुझलिए ना? लेकिन गांव में जे एलिए हन ई बीमारी फैलबे ला संस्कार हीन बीमारी के लिए थोड़ी हन, हुआ। से बीमारी बर्फी छियै। के लिए हाँ। हन, तऽ बीमारी नहीं भेलै। आब एकटा से सभक बीमारी फैलतै ई। फैलतै नहि, बुझलियै संतान ना? हेतै तऽ जकरा जे मन फुरेतै से करतै। पूरा गांव में हाँ। संस्कारहीन हेतै, ई ठीक काम नहीं केलखिन हाँ, हन। जाओ। बुझलियै ना? हाँ, चलू क्या? डाली, हाँ, हम चल। लोग के कितना हाँ। खुशी से जाओ, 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 शादी हाँ, जाइ करके। छथि, जाओ तऽ बुझलखिन, हाँ। लेकिन जइहे तऽ सोचे समझ कऽ आरो लोक भेटतन हिनका, आ सेहो लोग बुझलथुन। लोग भेटतै तऽ हाँ। सबके जवाब देबै, मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी। चल जानू, डाली, हो डाली। कितना खुशी से जा रहे थे हम दोनों। हाँ। आई बीच में बुढ़िया कैसे हम रंग में बदर बदर। अरे चिंता नहीं करू ना। हाँ, हाँ। लोग अहिना एक दू दिन अदर बदर बजते आ अच्छा। तकर बाद सब शांत भऽ जेतै। इसीलिए कह रहे थे यहीं पे रहो दिल्ली में, तो ना गाँव जाएंगे, गाँव जाएंगे। गाम में जे सुख छै से दिल्ली में कतऽ भेटत? बंद कमरा में ओतऽ लोक रहैया, हाँ। एतऽ चारू बगल बाध बोन खेत पथार खुला, खिड़की घर आंगन हवा पानी एतुका हरियाली में जे जीवन में आनंद छै से शहर में कहाँ से हेतै। हाँ, गाछी वृक्ष जो होता है ऑक्सीजन मिलता है। हाँ, गाछ वृक्षी फल फलहरी सुनिए ना। सबटा चीज। वो जो आपके पहली घर वाली हाँ कुछ डांटेगी मारेगी हमको तब हम क्या करेंगे? अरे हम छी ने, हाँ? हम रहेगा तो अहाँ के थोड़े न किछु होने देगा। मारेगी नहीं ना, भगाएगी नहीं ना। अरे भगाएगी वो, कैसे भगाएगी, उसको भगा देंगे। ठीक है, आप मेरा जब हाथ पकड़े हैं तो जिंदगी भर साथ अरे रखना। जिंदगी भर नहीं छोड़ेगा। अहाँ क्या चिंता करै छी, अहाँ के रानी बना कर रखब, अहाँ के हमेशा पलंग पर सुता कर राखब, अहाँ के फूल से सजा कर राखब। फिर एकरा एहिठाम गेलिए। ठीक है जानू, हाँ, तो हम ठीक है। आप जैसे कहिएगा वैसे हम करेंगे। की हो रामलोचन, की की हो? आ, बियाह कऽ के लिया कनिया के अरे लऽ बा। हाँ ई बुढ़ा कौन है? एगो बात तू हमर बताव। दोस्त, हमर। अच्छा। एगो बात बताव। दूगो बात पूछो। जे एक तो तोहर अवस्था नहीं विवाह के, आ एना जे तू सब जाइ छ कि भगा भगा के तू अपना हे, बेटी के बराबर हे, जे हे, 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 अवस्था के बात क्या करै छ, एखन हमरा की भेला हो? तू अपना मने ने बुझै छ, रंगीला छ, हाँ। लेकिन आइ तू एना केलक आ काल्हि हमरो बेटा के विवाह नहि होइ छै हे, तऽ की करतै? अहिना जा जा के दिल्ली बम्बई जेतै, पंजाब जेतै आ लऽ के उठा उठा के अनतै के। हाँ, तऽ नहि बियाह हेतै तऽ पंजाब दिल्ली से अनतै ने। लोक के अपन घर बसबक चाही, घर में रोटी पानी दे वाली चाही। तो तू नहीं करे भाग बेटा के बियाह तऽ करता नहीं। और समाज में दोसरो एहि बात के तोरा स्वीकारतह तहन ने जे तू नीक काज करै छह जे एक एक रत्ती के जे छै इनको लड़की भी के थोड़ा समझा पढ़ा दीजिए। फुसिया करै छह, ई कोन बात भेलै? आ समाज में हमरा जे संतति नहीं हैत, संतान नहीं हैत, आ हमरा जहन बुढ़ापा आयत ताहि काल में हमरा समाज सेवा करत, समाज हमरा देखत। मनुख मनुख के नहि देखै छै। तऽ केहन मनुख मनुख के देखै छै आइ काल्हि से देखै सबटा देख रहल छै। तू ही हम- अपना पित्ती मरैत रहत, घिसिया और काटि कऽ मरल खुन हमरा शिक्षा देबऽ लगला है। अरे घिसियो- हुनका तो के एक रत्ती पानि एक लोटा दे वाला क्यों नहीं रहन, गुह पर ओहराल रहे। चला चला तोहर- बड़ सिखवा लेता, ज्ञान दे वाला लेता। जानू, हाँ, भाई, आजकल कोई सुनो एगो बेटा बात। अपने माँ को नहीं तोहर देखता है। कथन ई छ पड़ोसी पड़ोसी से हाँ, जलते हैं हाँ। तो कैसे तोहर अपना खुद कथन होता ई है छ सही। हाँ जे जतेक नहि अथी होय, जते लोक के अथी नहि होय, बाल बच्चा नहि होय, ओ तोरा सनक उम्र में अगर विवाह केने जाय आ खूब ओ मतलब पंजाब दिल्ली के लड़की भरने जाय गाँव में। लोक की करत नहीं करत तकर हमरा चिंता नहीं है। हमरा की करऽ के से हम अपन सोचि रहल छी। हाँ। हम अपन कनिया अनलहुँ हेँ, बुढ़ापा में हमरा कष्ट नहीं हैत, भगवान संतान देता, हमरो पापा पापा कहत, हमरो घर में बच्चा खेलायत। वही ना। हाँ, तू हमरा शिक्षा दे। हौ कनी समाजो के लोग देख के, समाज हम से क्या कोन करेगा? मनुख के बीच में रहै छी से देख के काज करै छी। है। आइ दोसरो जे केने रहिते एहन तरहक एगो दूगो तऽ तऽ बात समाजक बड- लोग हमरा बियाह करा देता ने अपना कुलखुट में नहीं करेलक तखन ने जाके हम अपन दिल्ली से अनलहुँ हेँ कनिया के बियाह कऽ। तऽ नहि अनलक तऽ समय पर ने करितह तू। अरे तऽ हैं? समय एखन की भगला तू हमरा, हे ई ईर्ष्या करै छ तू ईर्ष्या, हमरा तऽ, हमरा हम तऽ कथी लए ईर्ष्या अपना तऽ करबह? बुढ़िया भगला ने, टन टन हाँ। गोपाल बेटा थुरै छ तऽ बड नीक लगै छ ने। तोरे- चल चल। जानू। नहि नहि, तोरे बड नीक लागत, तू ही हाँ। अहिना जे छै हाँ। और दूगो लए आनब। हाँ, बुझलह दूगो कि नहि? गम 50 टा आनब। तोहर की इच्छा छ जे हम अहिना रहि जाए, घिसियर कटी बुढ़ापा में, जिंदगी में हमरा सुख नहीं भेटै? भगवान एते जथा दान देने छथि, हमरा घरवाली के बच्चा नहीं भेल हैं, 10 साल भऽ गेल, 15 साल बियाह भऽ गेल, आब कते दिन भऽ गेल आ एखन तक एकोटा संतान नहीं भेल। से तोरा 2-4 साल में चिंता नहीं क्या भेल हमरा बियाह करे के? लोक के कहितह है तऽ हैं? लोक के कहते, लोक के नहीं बुझल छलियै जे हमरा एकोटा लोक हाँ। कहाँ कहल मने- जे हम बच्चा नहीं भेल वाह, दोसर वाह, बियाह वाह, कऽ ले। हाँ, अरे जानू। लोक उपकरि के जाइ छै बीच में कहै जे हो बाबू तोरा बियाह नहीं छ तू 5 गो कए ले, एना कहै छै। हैं, तऽ नहि तू कह- हो कतौ बाजतहक अरे- हमरा संतान चाही, हमरा संपत्ति है। ए, बुझि गेलियै, लोक के गा के कहने फिरबै हमरा बियाह करा दे, बियाह करा दिअ। हम एहि अवस्था में हम किया ककरो कहबै? हम अपन गेलहुँ दिल्ली, खूब सुंदर कनिया ताकि कऽ अपन बियाह कऽ हाँ, लऽ। इनको भी तो शौक हाँ। है जब हाँ। मेरा बाल ए, बच्चा पापा दूगो और पापा लऽ कहे। लेब। हाँ। आ जहन बूढ़ हेबक ने तऽ तहन ओ कनियो तोरा थुरतह। ए एगो हमर समय होइ कनिया छै कोनो ओहि बात। भरसा में नहीं रह, जखन ए। हम बूढ़ हेबै ने ए। तहन हमर कनिया जवाने रहते आ हमरा खूब सेवा करते। हाँ, हाँ। तोरा सब जकाँ नहि जे बूढ़ हेबह तऽ अपन घरो वाली बूढ़ हेतह, उम्हर ओ खोखी करैत रहता, उम्हर ओ खिचारि कटैत रहबह। हमर तऽ कनियो जवान रहते आब से हमरा तोरा ओहि काल में सुख देते। सब छुछनरेबे बुढ़वा कहता। हाँ, बुझलै? छुछनरे बुढ़वा कहते तऽ कहो, हमरा लेकिन हमरा तू झगड़ा नहीं कर, हम संगी साथी जे बात छियै से कहै छियै। बुझि गेलियै। तऽ हमरा की लगे है, तू अपना चीज के आजकल अथिये से जाने कुरहड़े से दोस्त भी नाथऽ। दुश्मन होते हैं, और ठीक है? सामने हाँ, सामने ये देखियौ ने दोस्त दुस्ता आपके के अपने नहीं है, ई हमर दुश्मन है। लंगोटिया यार छी, लंगोटिया। हे, हे, तू की- हे, तू हमरा ज्ञान हे, दै सुन, छह, हाँ। तू की बुझै छह जे ओ एला ह तोरा से प्रेम मोहब्बत पर? हाँ, तऽ कथी पर? बस मुद्रे दुआरे एला। अरे मुद्रा मुद्रे एतऽ दुआरे। जेबी में चलिते रहता तऽ ठन ठन गोपाल लैता। हाँ, देखिए अब चल जेतै। प्यार करते हैं। हाँ। आ इनको बच्चा पैदा करके अरे। हम देंगे और एको पापा बेर लोग पापा दोस्तो महिन कहेगा। के पूछि लै छै जे हम ई काज करऽ जा रहल गामक हूँ। धी बेटी सब एन्नी मेन्नी सोचे छै, शहरक धी बेटी नहि एन्नी मेन्नी सोचे छै, फ्रेंक विचार रहै छै। जहन लूटि चलू के चलि जेता ने हमेशा तखन कहिया जे हमरा कहैत रहे, आब अहाँके हमरा लग कॉल जोड़ै ले हो भैया, तू नहि हमरा ओहि भरसामे नहि रह जे तोरा ए, लग में कल जोड़ा तोरा जेबै, लग हमरा कल नव धम जेतै। कनिया आयल। ए हगले गाड़ी छोड़ि देता अथी पर। अरे से तोरा सबके देखल अछि, ई नहि छोड़तै। ठीक देखियौ छै, जा हमरा से छोड़ किछुए देतै। दिनक तूहो बाद छह, तू देख हमहूँ लिहऽ। छी, ठीक कल छै।